चलू आगाँके यात्रा हमसब करी जयनगरसँ जनकपुर तक। नमस्कार और आइ अहाँ सबके ई वीडियो ब्लॉग में हम देखा रहल छी जे दरभंगासँ जनकपुरके ट्रेन यात्रा अहाँ केना करब। ओना फिलहाल हम अखन हम लहेरियासराय स्टेशन पर छी, तऽ लहेरियासराय स्टेशन पर से हम ट्रेन लेब। अयो लहेरियासराय स्टेशन से अहाँ ट्रेने ना पकड़बै कि बस पकड़बै? ओतऽ से अहाँ स्टेशन से लोग ट्रेने ना पकड़ै छै। एहिमे कहऽ के कोन बात भेलै जे हम लहेरियासराय स्टेशन पर छी आ एतऽ से आब हम ट्रेन पकड़ब? कि ओतऽ से अहाँ हवाई जहाज पकड़ऽ वाला रहियै? ओना अहाँके कोनो ठीक नहि, अहाँ जे छै से स्टेशन से हवाई जहाज पकड़िओ सकै छी। आश्चर्य अछि, मने आओर अहाँके कोनो काज धंधा नहि रहि गेलै जे झूठे के धिया पुता के देखाउस पर जे छै से ब्लॉग बनेनाइ शुरू केलहुँ हेँ? अरे ताहिमे अहाँके की जा रहल है? अबे तऽ ब्लॉग एडिट कऽ रहल छी, अहाँ हमरा चेन्नईसँ डिस्टर्ब करऽ आबि गेलहुँ हन। की कोन अहाँके बात भेल? अहाँ जे काज करऽ लगेलहुँ से अपन करू। बुझि रहल छियै चैनल पर एखन कोनो कंटेंट नहि जा रहल छै, किछु बनि नहि रहल छै, चैनल एकदम डाउन भऽ गेलै, बुझलियै? किछु तऽ करऽ पड़तै। हे एडिट करू, देखै छी केहन ब्लॉग बनबै छी से। बड़का अहाँ बनलहुँ हेँ ब्लॉग बनबऽ वाला। पहिने एडिट करू आ हे हम बीच बीचमे आबि कऽ चेक करैत रहब, तऽ से देख लेब अपन। ठीक छै, हमरा एडिट करऽ दिअ, तहन अहाँ देखबै केहन ब्लॉग बनै छै। ठीक छै, जाउ। पटना जयनगरके और जयनगरसँ अहाँ सबके देखायब जे केना अपना सब जनकपुरके ट्रेन लेल हमसब की प्रोसेस छै और केना हमसब ट्रेन पकड़ि सकै छी और की केना कते समय लागै छै। पूरा यात्रामे बनल रहू ई ब्लॉगमे अहाँ सब।